हो कजरा वाली गजरा वाली उड़ा न परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली। कथी होइ छै वहाँ? होइ छै मोटरसाइकिल वाला के मोटरसाइकिल वाला ठोकर मारि गेलै। हो बाप, जा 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 जा, माफ कर दो। कथी भऽ गेल? मारि देलक बाबा ना नहीं कथी भऽ गेल? मोटर देखै छी सर भागि गेलै मोटरसाइकिल वाला, ओकरे जाइत रहलै, ठोकर लागि गेल तऽ चोट लागि गेल बेसी। दिमाग नहीं कर दे। गलती भऽ गेल हमरा से, कथी कहै छी, हम न देखलियै, मोटरसाइकिल के बचाबे के चक्कर में चलि गेलियै। हम बुझै छी मसरुआ, तू जानि बुझि के हमरा धक्का मारले, बुझलियै? केहन बात बजै छी भौजी, जानि बुझि के कहीं धक्का मारबी हम केकरो? ओ तऽ धोखा से लागि गेल हमरा से। अरे मसरुआ, अपना भाई के मार दै छी से बुझै छी हमरा? चुपचाप चल हॉस्पिटल, हमरा दवाई करे बुझै पकड़ टूट गेलै my my. इंसानियत नाम के चीज न बा अहाँके। दवाई कराउ, गाड़ी से ठोकर मारि देलियै हमरा के, हड्डी टूटि गेल। आ एगो बात कहू तऽ हमरा, हम अपना भाई जोरे मारि पीट केलियै से अहाँके केना पता हो गेल? हाय, कतौ से मालूम भेले नहीं भेल से अहाँके मतलब होइ छै? चुपचाप एम्बुलेंस के बोलाउ आ हमरा लऽ चल हॉस्पिटल, कह दै छी बुझाइ बोकरा टूटि गेल हमर। जे भौजी हटै ना। बजै छी, टाइटे हबो पूरा टल रहै छै तऽ लूज हो जाइ छै, हिलित रहै छै। आ हम न जनैत रहलियै अहाँ एहन मौगी छी। हम्म? हम कहै छी धोखा से लागि गेल धक्का तऽ ओहि लागे आब हमरा जबरदस्ती अहाँ हॉस्पिटल ले जाइ छै, कहू तऽ ई कोनो बात है? हे, हम ओते बात नहीं बुझै छी, बुझलियै? आ यहाँ जाइब कि नहीं जाइब से हमरा पहिने कहू तऽ। तऽ हम अपने दोसरे टेंशन में बौआइ छी, ऊपर से अहाँ हॉस्पिटल ले जाइके टेंशन दै छी हमरा। हम न जायब हॉस्पिटल, सुन लू, जे मन होबऽ करे के से कलू, न जायब तऽ न जायब। अहाँ नहीं जाबे, अपने मने नहीं जेबै। जाइ छै पुलिस स्टेशन में निवेदन देला, कहबै बम बम लखबा वाला हमरा बलजबरी छेड़खानी करै छलै, हाथ गोर पकड़ै छलै। ए, हम तोरा लिए बुझी तऽ अहाँ बढ़िआँ लेडीज छी, निमन छी व्यवहारके, लेकिन अहाँ साफ ईमान खराब हब, अहाँके नेत न हब ठीक, बुझलियै? जब कहि रहल छी न कथू भेलै, गलती से मिस्टेक हो गेलै, धक्का लागि गेलै, तऽ जबरदस्ती पुलिसके केस कऽ देबै हमरा पर? पुलिस अहीँके चिन्हिए, हमरा न चिन्है छै, आँय से कहू तऽ? आ सेहे मन हबऽ केस करैके, जाउ केस कऽ देबै। अपना भाईवला केस लड़िते छै, अहूँ जोरे लड़ि जेबै एक टक्कर, कथी है? आ तोरा बारे में हम नहीं जानै छी कि तू केहन छै। जे भाई तोरा पोस पाल के जवान कर देलकौ से भाई बजे छै मुद्दा दे लाज शर्म लजबी जाके ओन भाई तोरा जखन भैया रहथिन तऽ मार दिते, बुझलिए? अहाँके कला कटकटा के लगिए तऽ आँय, हम अपन हक हिस्सा न मांगू अपना भाई से, छोड़ दिए। हक हिस्सा मांग, बहु न बेटी हक हिस्सा मांग। ए, बहु बेटी नहीं तऽ कादनी छोड़ दै छी पूरा संपत्ति अपना भैये ला हम। हाँ तऽ कथी आय? आ एगो बात कहू तऽ, अहाँके अहाँके एहि बात से कोन मतलब होबा? हमरा घर के मैटर हम समझबी ना। तऽ अहाँके बात से कोन, हम नंगटी नहीं छी ताय? नंगटी नहीं रहू चाहे निमन रहू, अपना घर में रहू। गलती हो गेल, जान के धक्का लागि गेल, बुझलिए? तऽ जान के धक्का मारले ना, बुझे हैं? ओकरा तो कते अच्छा, जान के मारलिए, कथी कर लेबे? जाने के मारलिए। कथी कर लेबै? फुलझड़ी के अहाँ चिन्है छी कि केहन आदमी छी हम? टाइम पर अहाँके सब बात मालूम भऽ जायत कि फुलझड़ी कथी करे, बुझलियै? ए, तऽ हमरो नाम बम बम है, बुझलिए? कथी कर लेबै से हमहूँ देख लै छियै। कहाँ देनी अइला अंग्रेजी बतिया। चढ़ नहीं हमरा कहो केस बड़ा आ कहीं ज्यादा जे बोलली ना तऽ कहै छी अभी हम जे न से कह देब हम। कथी के देखा ता? लेडीज छी, हम की मुंह लगाबी एहन एहन मौगी से? ला तऽ शरम लगबै में गल बैठा के ओइसे देह हाथ बैठा जा, बियाह करला मन करे छटपट छटपट करे त कला जुजे कर झगड़ा कर जा भैया जरे लखवा वाला टुनकी वाला कहीं के बेमार रह जौन मर जे भोक चहर जे कैसे धक्का मार के फुका तोड़ दे लखवा वाला बेटा। हाँ बोलू ना। एगो बात आरो यौ सुनलिया, अहाँके भावो नहीं हवा से बहुते नाम चलबिया गाँव में। अयो हमरा पे एते कला पिताई छी कि पिताई बा अपना भावो पाए, हमरा बा पिता के अहाँके कथी मिलत कहू ता? हम सही बात कहै छी, आइए हमरा बात पर विश्वास नहीं है भाई। एहने रहत ना अहाँके भाई विदेशे रहत तऽ अहाँके भावो भागि जायत दोसर जोरे, पैसा कौड़ी सब लऽ के चलि जायत। आँय हाँ समझैयौ। फोन राखू ता। गई गई रुक ता। कथी भेलौ? कतऽ गेल छलियै गई एते तैयारी आरी हो के? आइ गई, हम कतौ गेल छली तऽ तू पूछे वाला के छै? आइ आ तोरा ओइसे कोन मतलब कतौ पहिने? आइ गई तोरा जे मन लग तू से करबी, आइ तू नाक कान कटेबी कहता। आइ गई हम मुरहर गेल कि कथी कि तोहर नाक कटि गेलो कतौ पहिने? आइ गई तू चौरी में कथी करे जाइ छी आइ कहता, आ कोन छोरा मर्दाबा से जाइ छी भेंट करे? केना था भौली सौतिन के कि हम भेंट करे गेल छली? गई कथी सोचे छै कि बजबे आइ? हमरा जवाब दे ना। छे एक नंबर के कुकर हम करी छै तऽ कथी बजबे आइ? बजे के मुंह हम आब। आइ गई आ तोरा एहन बात के करके पहिने कहता हमरा? चल तऽ सियाज मिले लऽ के आइ। चल भरि गाँव के लोग कही हौ। चल ने सब दिन के जाइ छियै हम जिया से नहीं बात, बुझली ना? हमरा आँख नहीं उठो कथी, हमर घर वाला विदेश तक तू हमरा आँख उठा देबे? आइ फंसा देबी केकरो जरे, जकर मन तकरो जरे। तोर बड़े जोर से एकरे पैर करे छै गई सौतिन के बेटी से देखलको जे हमरा कहलकै, बुझली हे? पर हम तऽ कहै छी कि अब हमरा आँख उठा के तक चल बुढ़वा सखी करो आ नहीं जे कहलकै तऽ झोट्टा उखाड़। आग उठबै छै, क्यों न उठबै गाँव ने बुझली? देखी तोहर आगि नहीं उठबै छी बुझली, तोरा समझाबै छियौ कि तोहर घरवाला एते दुख तकलीफ काटि के विदेश ने कमाई है आ तू ही एहन काम करबिही तऽ तोहर घरवाला विदेश ने अच्छा से कमौते कहिता। हे तू ओते हमरा प्रवचन नहीं सुनो बुझली ने, हम सब बात बुझै छी। आइ जब हमरा घरवाला के कोनो फिक्रे नहीं है तऽ तोरा कथी फिक्र हो है कहता ई बात के? देखी केहनो छै ने तऽ तू हमर अपन दियादिनी छी ने, आ केओ तोरा बारेमे एना बुराइ करतौ तऽ हमरा सुने ने नीक लगतै कहिता। हे हमरा बारे में केओ कथू बजे ने तोरा ओहिसे मतलब नहीं है, आ तोरा नीक लगे नहीं लगे ने ओहिसे हमरा फर्क नहीं पड़े। हम जेने सब दिन से जिंदगी जिए छली ओने जिंदगी जीबे, आ तोरा कहला हम त नहीं बदले वाला छियो। देख तोरा केतनो समझाबै छै ने तऽ तू समझे वाली नहीं छै, आ जहिया एहन बात सुनि लेलियो ने हमरा से बुरा केओ नहीं होतो बुझलिही। चल चल जो पहिने अपना बढ़िया रहता दोसर के दुसिए, हमरा नहीं दुसोते। मुगी के दिमाग ने भूसा भराइली, हम बाते नहीं बुझी, जो जे मन होतो से कर। ओ हमरा खातिर की नहि केलकै, लेकिन हम ही ओकर प्यार के समझ सकली। ते लागे एते दुख हमरा भोगऽ पड़ैया। बिजली बिजली कथी भेल? कैला अहाँ कनी छी? कहाँ दुनू गोर कटा गेल अहाँके? हाँ गोर कटा गेलै तऽ कानू नहि तऽ कथी करू हम? न कानू न, चुपू न। जब पैर कटायल हब तऽ एहनो अवस्था में कपड़ा लेके कहाँ जाइ छी अहाँ से कहू तऽ? जाइ छी पोखरी कपड़ा खींचै ला। बिजली अहाँके दिमाग हब कि न कनिको से कहू तऽ? एहन हालत में अहाँ जाइ छी पोखरी में कपड़ा खींचे, ओ जब पैर में पानी जाती पोखरी के तो खराबी करती कि न कटायल पर से कहू तऽ? तऽ हम कथी करू, गाँव में पानी घुसि जेतै तऽ घर के आदमी तऽ हमर कनिको दुख बुझबे नहि करे, सोचबे नहि करे जे ओकरा गोर कटा गेल है तऽ केना जेतै कपड़ा खींचै लए, तऽ जबरदस्ती पठा देलक तऽ हम की करबै? उहे बात हम आके कहै छी आँय, जब ओहि घरमे अहाँके दुख तकलीफ दैया तऽ कैला रहै छी अहाँ ओहि घरमे? अभियो चलू ने हमरा जोरे, हम अहाँके कहियो कोनो दुख तकलीफ न होतै, रानी बना के राखब अहाँके। नहीं बम बम एहन बात नहीं बाजू, हम ओहन औरत नहीं छियै जे समस्या से पाछा भागि जेबै। अब हमरा नसीब कपार पर से लिखा गेलै ओकरा तऽ कोई मिटा नहीं ने सकै है। अब दुख होय या तकलीफ होय सब काटे ला हम तैयार छी, लेकिन ओहन काम हम कहियो नहीं करब। बिजली अभियो तऽ अहाँ हमर बात मानू, हमर गलती न रहे, ओहिमे अपना दुनू गोराके बीचमे जे दरार डाललक ओ हमर भैया रहे। अभियो हम अहाँके कहै छी अभियो चलू अहाँ हमरा जोरे। केना हम अहाँ जोरे चलि जाउ? जब हम कुमार छली तब ओते सपना दिल में सजा के रखने छली जे अहाँ जोरे बियाह होते तऽ हम खुश भऽ कऽ रहबै, लेकिन भगवान के वो मंजूर नहीं छलै, अहाँके हमरा दूर कऽ देलक। आब तऽ हम एगो शादीशुदा बंधन में बंधि गेलियै, आब जे हम एहन कदम उठेबै तऽ समाज के लोग हमरा जियऽ नहीं देतै। समाज के चिंता न करू अहाँ होते बिजली, अहाँ अपना जीवन के बारे में सोचू। अभी शादी भेल हवा, बालो बच्चा न भेला, एते दुख तकलीफ दैया, भविष्य में के जानी छै आरो दुख तकलीफ अहाँके बढ़ा देत, तब केना जीबी अहाँ ओहि घर में? अपना लेल लड़े के सीखू बिजली, बुझली? हम कतौ रहबै बम बम, या ऊपर वाला के मर्जी हेतै हमरा दुखे दिएगा तऽ ओ दुख कोई नहीं काटि सकै छै, हमरा दुख काटि ही पड़तै, बुझली कि नहीं? हमरा जाय दू। सुनू ने हम अहाँके कथी कहै छी। ए अरे तू कथी कर छी? ई अरबा जोरे तू कोन बात कर छी आय? हम नहीं बजलिए, वह हमरा टोकि देलकै तऽ रुकि गेलिए, एहन कोनो बात न है। एहन कोनो बात न है तो तू चोरा चोरा के मिली छी ओ ने आय? सही बात कहै छौ तोरा, ओ हमही टोकि देलिए ओकरा, उ ना हमरा बजल किया, आ हम लेल टोकि देलिए, तू एकरा दुख हेतै कला दै छौ। ए सार तू बाजे वाला के रे? हम ओकरा दुख के दिए या कुछो करिए, वैसे तोरा कोन मतलब रे? आय की बात, तोहर घर वाले हो तो तू एकरा दुख तकलीफ देबो? आय गांव के आदमी ना है कि दोसर आदमी ना है? देख, हमने तोरा तोक गेलियो आ नहीं कुछो कहलियो, बुझलिए? उ हमर घर वाली है, हम अपन घर वाली के कुछो करबै ओहि बीच में तू नहीं पड़, बुझले? ए बम बम, हम अहाँके कनि हाथ जोड़ै छी, अभी अहाँ एहि जैसे चलि जाउ, नहि तऽ झूठे के बात विवाद भऽ जायत। ठीक है बेटी, लेकिन अहाँ डरायब न कनिको, हम हमेशा अहाँके साथ छी। जाउ। ए तोहर यारबा सिखा के गेलो ती नहीं डराय के लागी, नहीं कुछो करे के लागी, नहीं कोनो बात। तू पहिने घरे आ तब हम तोरा बतबी छियो। गे माय गे माय, मर्दबा तऽ देख लेलकै बम बम जरा बतियाइत। आज हम कपड़ा धोइ के घरे जेबै तऽ की करतै हमर साथ से कोनो गारंटी नहि।